बोलेलिए कभी अभी तक नहीं एली। टाइम पर तो ई कहियो अइबे नहीं करी, परेशान चलि गेलिए। ओते टाइम कतऽ लागि गेल अहाँके? अहाँ एगो बात कहू तो, हमरा एते हड़बड़ में केला अहाँ बोलेलिए? फिर अहाँसँ बड़ जरूरी बात करऽके अइ हमरा। कोन बात करऽ के हब? अथी कहै छी पोठिया, अभी के अभी हमरा जरे चलू आ चलू, दुनू कोई बियाह कऽ लै छी। बियाह कऽ ले? हे, अहाँ पागल भऽ गेल छी की? अभी केना बियाह करबै अपना सब? ये अहाँ अखनी हमरा जरे बियाह नहीं करबी तऽ बड़का बवाल भऽ जेतै। हमर माय हमर शादी दोसर जरे फिक्स कऽ देलकै, ओहि दुआरे कहली अहाँके। अहाँके माय शादी फिक्स कऽ देलक तऽ अभी हम कथी करी कहियौ तऽ? तऽ अहूँके मन इहे हवा कि हम दोसर जरे बियाह कऽ लू? नहीं, अहाँ जरे लव करी तऽ कथी वादा केलियै हमरा से कि हम अहाँके सब दिन खुश राखब, हर एक सुख दुख में साथ देब? इहे साथ दै छी अहाँ? देखियौ, अहाँ अभी नहि कानू। हम सोचने छली कि कनी दिन रुकै छी तब शादी बियाह करबै। अहाँके माय के अहाँके बियाह करऽ लागी तऽ अहाँ करू, जब तक कहियो ने ओतऽ ही करू। कैला अहाँ एना बजै छी? अखनी हम कथी करू से कहू तऽ। एकटा बात याद राखब पोठिया, अहाँ जे हमरा जरे बियाह नहि करब तऽ हम अहाँ बिना नहि रहब, मरि जायब हम। ई कदम अभी हम उठेबै ने तऽ हमर माय अभी मरि जेतै। दुनिया में ने सबसे बड़का हमर माय है, अहाँ नहीं छी। वाह पोठिया वाह, अपन असली चेहरा दिखा देलियै अहाँ ना। ये यहाँ के प्यार हम कहैत रहियै कि अहाँ पर हम विश्वास कऽ के बहुते बड़का गलती कऽ देलियै। अखन तऽ अहाँ हमरा कतहु के नहि छोड़ि देलियै, मुँहे पर एक खसा देलियै। देखियौ, अहाँ ने गरीब घर के लड़की छी। हम अहाँ जोर बियाहो कऽ लेबै ने तऽ हमर माय एक्सेप्ट नहि करतै। आ एगो बात आरो कहि दै छी, हे लड़का लड़की ने जुआन रही ने तऽ एते होइते रहे। आ ई बात नहि अहाँ अपन दिल पर नहि लू आ जाओ खुशी खुशी बियाह कऽ लू अहाँ अपन। अहाँके जे खेली के शौक रहे तऽ खेलौना आनि कऽ खेलती, हमरा दिल से खेला खेलली अहाँ से कहू तऽ। हम तऽ कोन कोन सपना देखले रहियै। गरीब छी हम तऽ, की हमर कोनो दिल नहीं, कोनो इज्जत नहीं, कोनो वैल्यू नहीं, गरीब के प्यार के कोनो औकात नहीं है। आज शादी करे के बात ये ले तऽ अपन बाप मदार के बारे में सोची छी, घर से पहले नहीं सोचली किनको। हे, अते नाटक हमरा ला नहीं करू अहाँ। आब कथी करू हम तो कतक भगे नहीं रहलियै। हम बहुते बड़का गलती कर देलियै, अपना बाप मदार के दिल दुखा के केहन आदमी पर हम विश्वास कर लेलियै। लेकिन नहीं, अभी हमर बाप मदार जिंदा है, हमर माय जे कथी से हम करबै। आगे माय, एगो बात कहियौ? कोन बात, कह न। जहिया से दीदी के बियाह जे फिक्स भेल हौ ना, तहिया से दीदी के मुंह बड़ी उदास उदास रही हौ। दूर तोरा ओहने लगै छौ, ओहन कोनो बात नहि। लड़की सबके बियाह लागि जाइ है ने तऽ ओहने कनिका शरमाइत रहै छै। नहीं गे माय, ई अपना ओर से ना कोनो न कोनो बात छुपा रहल हौ। गे, एहन कोनो बात रहिती तऽ हमर बेटी हमरा नहि कहितै? छुपैती कैला, खोलि के कहिती कि नहि? तऽ तू बात कऽ लिह दीदी से एक चोटी, बुझली माय? ये तू ज्यादा दिमाग नहीं दो। हाँ। देख, काका लूट की हाल उठो है? ऐसे। जो घर में। हैं? ठीक है, बैठू बैठू। ठीक है। हाँ, बैठू ना। अच्छा अच्छा, ओतऽसँ छलियै फोन केने जे विवाहके डेट फिक्स कऽ कऽ हमरा फोन करब, तऽ की ओ सब केलियै? तऽ ओहिमे हम कथी करियै? सब तऽ अहीं पर छोड़ले छी। अहाँके तऽ कहले रही कि अहाँ पंडित जी से बात विचार कऽ के हमरा कहि देब। हमरा नहि फुर्सत भेल तऽ अहाँके ध्यान देबऽके चाही ने। पंडित जी से पूछऽमे कथी जाइ छै? आइयो हम कथी ध्यान देबी? हम कतऽ जाय मौगी मेहर होके पंडित जी से बात करे? अहाँ मर्द पुरुष आदमी छी, अहाँ बात करबी से मोजर दोसर होते, हम बात करबी से मोजर दोसर होते। देखू, जहिना हमरा एहि बियाहमे अगाड़ी बढ़ेलियै तहिना हमर साथ देब हमेशा, बुझलियै ने? एहन नहि होइ जे डेग पाछा कऽ लेब। देखी तऽ केहन बात करै छी। या अहाँ हमरा लागी भगवान समान छी, एते मदद करै छी, भलाई करै छी, हमरा बेटीके बारेमे सोचै छी, हमरा परिवारके बारेमे सोचै छी, आ हम केना अहाँके बेइज्जत कराबैके बारेमे सोचबी से कहियौ तऽ। काजल? ए, काजल कौन है? कथी भेलै ओकरा? कहाँ कुछो भेलै, कोइला कोनी की जाने गेली। बियाह से ओकरा कोनो दिक्कत है की? पूछली कि नहीं पूछली? से तो हम नहीं पूछली को बियाह शादी के बारे में। तो बजाओ तो बुआ के। काजल छै, काजल आ तो कनी बारा। इमरा इमरा। कथी कह चुका का देखी तो बैठ तो। कथी भेलो? केला कने छियै तू? नहीं कुछो काका, कहाँ कुछो भेलै, ओहिना कना आ गेल। ओहिना कतौ कनले है, जाले तोरा मन में तकलीफ नहीं हो ताले तो कन ले के ना। आकि ये बियाह से तो खुश नहीं छे? नहीं बुआ, सही कह चुका काका, जे मन में हो ना तोरा से साफ साफ कही। देखी बुआ, यदि तोरा मन में कोनो बात हो तो हमरा कह, किया तो हम छी एहिमे पड़ल। एहन नहि होइ जे बादमे हम बदनाम भऽ नहि काका, एहन कोनो बात नहि है। हम एहि बियाह से बड़ खुश छी। तू सब बियाह के तैयारी कर, जे सामान सब ओरियाबऽ के छै ओरियाबऽ। तऽ करू। हाँ। आँय? हाँ। खुश छह ने? हम बड़ खुश छी। अहाँके हम कहै छलियै ने कि ओहन कोनो बात नहि है। बेटी चाटी के जो घर में जो, बेटी चाटी के बियाह लगै छै तऽ ओहने मतारी के घर छोड़ के जाइ तऽ ओहने कनाइत रहै छै। भऽ सके, हाँ। अच्छा तऽ ठीक है, हम जाइ छी पंडीजी से दिन देखा लेबै आ अहूँके कहि देब आ ओतौ खबर कऽ देब। हे होती, बड़ नीक बात होती। जा, हमहूँ देखै छी। हाँ, हाँ, हाँ। की करे के है। हाँ, हेलो, तुम मरते कहाँ कोनो जानकारी देलहो? पंडित जी से दिन दिन तक गेल कि नहीं? तो जल्दी हमरा के कहबह तब ने हमरो फेर नाता पिहानी चलऽ पड़तै ने। जल्दी कह, जल्दी हमरा ओरियानियो करऽ पड़तै ने। आ चल ले। अहे बाप, के साला फोन केने? अरे वएह लड़की के गाम से फोन केने रहै, वह डेट दा बात करै छलै जब कहिया करिए कहि के। तऽ तू कथी कहलक? अरे हम कथी कहबै, दिन उम्हर से तका रहल छै, फाइनल भऽ जेतै तऽ फोन करतै। आ जल्दी करबह तऽ नहि होतै? आ देख, आ एना जे लेट करबह ने, कोइ जाके रिश्ता बिगाड़ि देतै तऽ कथी करबह? हे रौ, तू कते धर फरल छ? ऐ फ्री में बियाह करै छै, कोनो दहेज नहि लेने छियै जे लोग भरि देतै। भरि दै छै कहानी, तोरे हिसाब से सबके जेतै। देख बाबू, हाँ। आ कपड़ा सब जे फरेबह ने, अच्छा, तऽ बेसी महंगा वाला नहि फरै है, कैला कि ओ गरीब दुखिया है, कतऽ से लेतै पैसा? हाँ रौ, तोरा अभिये से एकदम ओतऽ ममत लगै छौ, बुझला ने? हमरा तऽ बुझाइया बियाह है तऽ तू सब की घर के बिसरि जेबा, बुझला कि ने? बात करै छै। आ कहलियै अगर हमरा अकाउंट में कनी मनी पैसा पठा दे। कैला? साथी सबके तऽ खियाबऽ पड़तै ने पार्टी साटी। एना कर न, बियाह रोकि दै छियै, अगला साल कऽ लिहे आ जते तोरा पार्टी करे के हौ कऽ ले। फुरैत फुरैत हमरा की फुरैया, तू बात करै छ। तोरा बढ़ियो बात कहै छियै ने तऽ दिक लगे है, बुझला कि ने? बढ़िया बात कहला तू। अरे बियाह में दारू पियब तऽ बढ़िया बात छै? पागल के बेवकूफ कहि के दिमाग खराब के रख दिया, एक रुपया नहीं देलक। जा दीदी, तोरा हम सत्तर खोज के एलियो गो, तऽ तू कैला बैठ के भुकुर भुकुर काने छै? कथी भेलौ? कैला हमरा खोजै छली? हमरा से कोन काम हो तोरा? तू घर दुआर छोड़ के एतऽ बैठ के तू जे कनै छीही, कैला तू कनै छी? माई हमरा कहलको खोजऽ लागी, ताहि दुआरे एलियो खोजते खोजते तोरा। होती, तू जो घरे, हम अबै छी। आइ गे, तू हमरा घरे केला पठबै छी? कथी भेलौ, तू हमरा कह न। नहि कुछो भेलै, तू जो न घर, हम कनी देर में अयबो। यदि तू हमरा से नहि कोनो बात छुपबै छी दीदी, तू हमरा माथा पर हाथ धऽ के क्रिया खाइ तऽ तू कैला नहि खाइ छी तू? आब तू अपना लगा के क्रिया खियाबै छी तऽ तोरा से कथी छुपैयौ हम? हम तऽ एहि दुआरे एते टेंशन में छी कि हम केकरो और से प्यार करै छलियै। आइ गे दीदी, तू दोसर से जे प्यार करै छीही तऽ ताहि दिनमे मम्मी जे गेल छलौ लड़का देखऽ तऽ तू ओते बड़का बात कैला छुपेलही ग? कैला नहि तू कहली मायके? गे केना कऽ कही हम, कोन मुँहसँ कही? हम तऽ ई सोचि कऽ नहि मायके कहलियै कि कहूँ मायके मोनमे दुख नहि लागि जाय, टेंशन नहि होय, ओहि दुआरे हम नहि कहलियै। चल तू मायके हम कहै छियै, जकरा जरे तोरा शादी करऽ के हौ ओकरे जरे माय करा देतौ। चल घरे। गे राधिका, छोड़ि दही ई बात सब, आब कहि कऽ कोनो फायदा नहि है। जेकरासँ हम प्यार करै छलियै ओ तऽ एक नम्बरके धोखेबाज निकललै। ओ हमरा जिंदगीके साथ खेललक, हमरा इज्जतके साथ खेललक। आब ओकरा जरे हमे नहि बियाह करबै, हम नहि करऽ चाहै छी ओकरा जरे। तोरा हम कहने रहियौ ओहि सबके चक्करमे नहि पड़ दीदी, तैयो तू फँसि गेले। सही बात कहै छी तू राधिका, हमरासँ बहुते बड़का गलती भऽ गेलै। तू सब ओते हमरा समझेली, लेकिन फिर भी हम तोरा सबके बात नहि समझलियौ। आइ हम बड़ पछताइ छी, लेकिन बड़। आब तैयो माय जे बियाह करी नहि, हम ओहि बियाहसँ बड़ खुश छी। माय जेहे कहती हम सेहे करती। अच्छा ले, छोड़ दीदी ई बात सब, चल घरे। सुन राधिका, कथी की छौ, ई बात सब मायके नहि कही, बुझली? झूठे फूसे के टेंशन भऽ जेतै। आब ओहि सबके चक्कर हम छोड़ि देलियै। माय जाहिमे खुशी ओहिमे हमहूँ खुशी छी, बुझलियै? गई दीदी, हमरा पर विश्वास कर न, नहि कहबो घरे। चल न। होते, चल।